हेलो। हँ, नहि एखन तऽ किछो नहि भेलै हँ। खानो कहाँ बनलै हँ, जाइ छियै झाड़ू लगबै लए। हँ। खाना बनि गेल? ठीक छै, राखै ठीक ने, बादमे खाना खा करै के जाइ छी। छियै। हँ, खाना एखन कहाँ बनलै हँ। ये दिमाग ठीक ये? हैं? अरे ठीक तऽ है जाइ दिमाग? छियै बनबै लए, कनि बतिया लगलियै, कनि झाड़ू ताड़ू लगा लै छियै तकर बाद। अच्छा, अखन तऽ खाना नहि बनेलियै ने झाड़ू लगेलियै। की करै छलै बौआ? की करै छै की मेहरानी? करै छलियै? हैं? बात करऽ लगलियै कनि बात संगी कर सँ। संगी सँ संगा। देखू, मारब हम, बुझलहुँ ने? मारब अहाँके हम, ठीक? कथी जे कि देखै अहाँ छियै? हमरा देखै छियै ने बात करैत हँ। कि अहाँके एना तऽ खोंची हम छूटल रहैए, नहि ठीक छै ने? मिर्गी उठि आ जाइए अहाँ जे हमरा। पूरा गाँवे गाँवे जे घुरि कऽ आबै छियै, घुमि कऽ दलाने दलाने, तखन हम अहाँके कहै छी। अपन काम धंधा कऽ कऽ जाइ छियै, काम बुझलियै आ ने? हमर काम हँ? धन्धा अहाँ कऽ दै छियै कि अपने हम करै छी? तखन 11-12 बाजि रहल छै, खाना के बनेतै? हमर नाना आबि कऽ बनेतै? नाने आबि कऽ बना कऽ दैया खाय लेल कि हम बना कऽ दै छी? आ जादा लेट नहि भऽ बाजू। गेलै तऽ लेट भऽ गेलै। आइ लेट भऽ गेलै तऽ भऽ गेलै। फोन ला, फोन ला। सब तोहर करदानी फोन के हम छौ, दने बुझले? छियै ने। तोड़ देबो हम हम। देखियौ, तोड़ कऽ दने छियै फोन खरीद कऽ ने, तेना दुआरे नहि तोड़ि देने देलियै। छै, एहिके मतलब कि जे मोन हेतै से करब, से करब। से करब जे कि लाज हमरा नहि फोन लगै पर छै। जाके बतिया देखै छथिन, हुनका मिर्गी धऽ झा दै छनि। नहि बनेबै हम खाना, जखन मोन हेतै तखन बनेबै खाना पीना। तऽ थोड़ि जे देब हम, थोड़ि देब। हँ तऽ बचाबहो बस वाला केओ नहि हँ ये, तऽ थोड़ि बुझलु देब ने? ने। बहुत बर्दाश्त करै छी, ओ ठीक छै ने? मतलब अहूँ थोड़ा हमरा तऽ लिअ झाड़ू आ मारू, मारू। आब इएह दिन हमरा देखऽ के ये ने। लिअ बौआ, लिअ तऽ, लिअ तऽ हमर कनिया, आ मारू। कहि देलहुँ, अहाँ केना लड़ाइ करैके मोन यऽ ने एखन तऽ लड़ाइ से करऽ के कहू, हमर ठीक छै मोन ने? नहि ये, अहाँके मोन ये, आबै छी अथी करै बुझलु लए, ने? जाइ छियै खाना बनबै लए झाड़ू वाड़ू लगा कऽ। थेथर भऽ गेल छी। जाके आबै छी कतौसँ, थेथर भऽ अखन गेल भूख छी। लागले रहैए, पेटमे बजर गिरले हँ, रहैए। बजर नहि हँ गिरल? अहाँके हाथ में बजर गिरल है, फोन में हाथ बजर हमरा नहि हाथमे गिर बजर जाए? गिरल रहै छै ने तऽ जाकऽ बना लिअ, अपनेसँ खा लिअ। अखन नौकर नहि छै, अखन बाप नौकर नहि अन्दर नहि छल, ठीक गए छै ने? ज्यादा नहि बाप पर, आब माय पर जो, बुझल ने? आ बेसी हँ गाय गाय नहि करू। ओ ओ तऽ बिसरि गेल छलियै, अहाँ तऽ हँ, महारानी छी। महारानी बौआ, छी। खाना कैला नहि बनै हमर छै? खाना नहि बनबै छै आँय? आ तकर बाद जूझ चलबै छै हमरे पर। हँ, हमरे पर जे छै जूझ चलबै छै। नहि बनेबो खाना तऽ बाप के नौकर नहि छियौ, नहि बना के देबो। जे जे करै छौ से कऽ ले, ठीक छै ने? मतलब नहि बनेबही? नहि बनेबो। नहि बनेबही ने तऽ ठीक छै, राशन वाला घरमे जे छै ने ताला मारि कऽ भूखले मर, तूहू मर। किया भूखले हम हमहूँ। रहब? नहि रहब भूखले हम। जाकऽ अपने से आनब दोकान से। हमरा कोनो देखल नहि गेल नेंगरा के दोकान। नेंगरा के दोकान, टेंगरा के दोकान। गे, की कहियो तोरा, मारबो टुनकी तखने कहते बा जे कैला मारै दिन छै। जरि गेल जे टुनकी वाला से हमरा बियाह भेल। जहिया से घर में एलहुँ तहिया सब दिन दुखे काटलहुँ। ई टुनकी वाला अपने बतियाइत रहियै, अपने घुमैत रहियै, तखन बड़ नीक जाइ छै। हमरा देखै ककरो से बतियाइत मिर्गी धऽ लै छी। मिर्गी हमरा नहि धरै टुनकी छै। बा नहि तऽ गे, हमरा नहि धरै छै, बुझले ने? तोरा धऽ दै छै मिर्गी। भरि दिना फोन पर लागल दने रहै छली छी। फोन कखनो लागल सहेली नहि तऽ रहौ। कखनो माय तऽ कखनो बहिन। माय बाप के देल फोन ये लागल नहि रहौ, तू दने छली नैन कऽ? छोड़ि एते देबो किया हम। करे गेलियो तऽ आनि कऽ देलही? नहि, भेल ने अहाँके उपाय फोन रह दिअ, निर्लज्जा फोन दिअ। पेता, लाजो नहि होइ छौ करती। तऽ माय बाप रिचार्ज कऽ दै छौ? माय बाप रिचार्ज कऽ दै छौ? माय आब बाप से करवा लिहे। रिचार्ज कऽ रिचार्ज दै छै। रिचार्ज करवा लिहे, सिम के लेबो, सिम के तोड़ कऽ आ फेंक तू नहि देबो। बात करै छी टुनकी बा, तू तऽ बात करै छी। एक बेर दू बेर रिचार्ज करा देले से एतेक धमकी दै छै। तऽ टुनकी ठीक बा नहि तऽ गे। आ हमर माय बाप जे 20,000 के फोन तऽ नहि छै से नहि किछो। हँ तऽ बिगाड़ देलको ने, बिगाड़ देलको तऽ हमरा बाप। हँ। बुझले? नहि तोरा देतौ तखन बड़ नीक तोरा सुधारि देतौ। हमरा देलकै तऽ हमरा बिगाड़ि देलकै। हँ, खाना बनेबा एते देर जे हमरा से खाना बहस जे बनेबो करै छी। नहि बना के देबो तोरा, ठीक छै ने? बना लेगा अपने, अपने के बना लेगा, अपने खा लेगा जो। अच्छा, हम अपने बनाबी? हँ, तब जा तक ठेही नहि हेट करबो ता तक तू नहीं टुटकी तू नहीं तक तो अथी हम रहबो। के छियौ तोहर? के के छियौ छियौ? तो? दर हम के दियाद छियौ छियौ? तोहर? पटीदार हँ? छियौ? हम तोहर पटीदार छियौ? तू हमरा संगे हरदम अथी करैत रहै छन से। कथी करै छियौ तोरा साथे? हैं, तोरा इएह कहलो ने, खाना 11-12 फोन घुमाबी तो अपना सहेली। तोरा मारला के हाथ क्या उठेल हमरा पर? गए, तोर चाइल पर, तोरा चाइल चाइल पर पर। बुझली? की चोरी करे लेल गेल कि डकैती करे लेल? चोर मतलब नहि बनेबा तू खाना? नहि बनेबही ने? हमरा जखन है तखन बनाम। पहिले जाइ छी झाड़ू लगबै लेल। आ देख। तऽ की छोड़ि दियै सब एनाहिते? अच्छा, मतलब आब अखन अहाँ झाड़ू लगेबै, हँ, तऽ खाना बनेबै 1-2 घंटा बाद, फेर कहबै हमरा कपड़ा धोबऽ के ये। तांडव करै छै तू। नहि तऽ अहाँके तेल लऽ कऽ मालिश करी, टांग दबाबी, अहाँके पैरमे मालिश कऽ दी। गे, हम अही चाल पे मारै छौ तोरा, अही चाल पे मारै छौ कि कम से कम दोसरो के बात सुनही, अपन घर वाला के बात सुनही, बुझली? बहुत देखी तऽ सुनलियै दोसर मौगी घरवला के सबके बात। घर वाला के जे छै दोसर हमेशा घरवला जे के छै पूजा देख करै छै। दोसर के घरवला के देख नहि शौक होइ छौ कि दोसर के घरवला कतेक अपना घरवाली के मानै छै से। तऽ तोरा नहि मानै छौ? तोरा नहि मानै हँ छौ? बड़ मानै छै हमरा तोरा तऽ। हमेशा मारैत रहै छौ। जखन गलती जायब तऽ जतऽ से आयब ततऽ से भरि दिन खाली लतियाबैत रहब, फल खाली अथी करैत रहब, बस भऽ गेल। गलती में भऽ जाइ छै गुस्सा गलती पितर में। भऽ तू जाइ छै। भाई, तू बहुत किछु कहला हमरा, हैं, ओहिके लिए माफी चाहै छियौ। लेकिन तू जे हमेशा जे लागल रहै छी फोन पर, ई उचित बात छै? तू फोन मिला, आब सबके फोन मिला, पूछी तऽ खाना बनलै कि नहि बनलै। ताहि काल मोमरखा धऽ लै छौ मुँहमे, हैं, को बाजे केला नहि छी, हैं? ककरा हम फोन धराबियै? ककरा की पुछियै? जकरा से भरि दिन लागल रहै छै। देख आ मोबाइल ओही सब तऽ भेटतौ। मोबाइल छै कथी लेल, बाते करे लेल छै ने। हाँ, कि जे हम- जोगा के राखे के लेल। तोरा मोबाइल छिनेलो तोरा सब, तोरा सब मोबाइल ओही सब तऽ भेटतौ जहन तू खाना सब चीज बना लेबे, तखन तोरा मोबाइल 1 घंटा के लेल देबो, बुझले? आब अच्छा तांडव निकल। मतलब जे अहाँके जे मोन है हमरा 1 घंटा के देखत, 1 घंटा के लेल हमरा मोबाइल देब? हाँ? मोबाइल हमर जो चलाबी अहाँ। तऽ मोबाइल मोबाइल तोहर छौ तऽ तोरा हमरा में पटीदार भऽ गेलौ? हैं, तोहर भऽ गेलौ ई? तऽ तहन की हम भेल नहि हमर माय बाप देलक तऽ? गे माय बाप, माय बाप दऽ भी, माय बाप के दऽ भी, माय बाप के किया दो अबियै? हमरा देलकै मोबाइल, अहाँके नहि देलक। हाँ ठीक छै ने, लाउ हमर। गे अही चाल करै छौ तू? तोरा मायके फोन करै छौ आ कहै छियै जे एकटा मोबाइल की देलियै, एहिसँ बढ़िआँ जे छै हमरा गाय महींस दऽ देने रहितू ने तऽ दूटा आमदनी दै। कहै नहि छै, बड़ चतरा, बड़ चलाक। हाँ, गाय महींस लता मुँह छने ने गाय महींस लै वाला। आ बज्जर गिरे ने है अट्ठा। देखिए भैयो है भैया तो है। ओ भैया की पूछे छा, बड़ा टेंशन में लिया बुझल। 5000 रुपया के जरूरी है कम दाम पर। कथी भऽ गेलै? अरे हमर कनिया बुझ 2 दिन से खाना नहीं बनबे, कोई हमरा मोबाइल चाहिए 15,000 रुपया, उ 20,000 वाला कोई हम लेबे टा करब तऽ लेबे टा। बताओ, कर्जा लगे कोई मोबाइल खरीदलक है? जो घर मेरा वो घर तेरा। हैं, अरे मोबाइले खातिर जे छै ने मारै छै अपना कनिया के। तू जे छै की कहियो। हाँ तऽ मोबाइल अहीं देने छियै ने बताब। खरीद कऽ। हाँ, तो मोबाइल खातिर मार है लोग? अहाँ हमरा देने छियै। मोबाइल है जब कनिया हमर मारे है, मारलक नहीं तेरे हो गंदन करे है। तोरा मारै छौ? मारे नहीं हो, बात तेहन तेहन कहे ना जेना हमर कोई हेबे नहीं तेहन ना। देखी हम बताबै छी तोरा, मोबाइल देबही काल्हिो ड्रामा करतौ, मोबाइल नहीं छौ तैयो ड्रामा। आ 5000 15,000 20,000 रुपया तोर पानिमे चलि गेलौ। एहि कभी से किया हमरा कनियाके मोबाइल छै, माय देने छै, खाना नहि बनेलकै। कते बजे छै? 11-12 भऽ रहल छै। 11:30 बजे। 11:30। अखन देख हमरा घरमे खाना नहि बनलै। बतो, हमरा घरमे तऽ मोबाइल छै। अब बताब। अहाँके घरमे बनि गेल? अहीं खाना दऽ जाइए, भूख लागल छै। आ देखो अरे खाना तऽ एकरा हमर से माय बात बनेलकै ना। टिप से बाजू नहि, बुझलू ने? हँ। देखियौ कनी अपना कनिया ले ले अहाँ सब पैंच मांगे। हे देखियौ हमरा तऽ कनी। कन्फ्यूजिया देला हो तू। देखियौ मतलब कनी, हमहूँ तऽ बाते कहलियै। बाते कहलियै। तऽ टेंशन फोन छै तऽ दिक्कत नहि छै टेंशन तऽ बात की दिक्कत। भऽ जेतै? फोन कथी लेल होइ छै से कहू। बात उत करै ला, बात करै ला, भऽ कुछ जाइ कुछ छै देख कहियो लेट सेट भऽ जाइ छै। ठीक ठीक छै, कहियो कहियो गई कैला मुँह खुलबै छै हैं? आइए कहिया भौजी मुँह एक बात बताओ, सही बात कह भैया, अब भी तक खाना नहीं बनल तऽ खा पी के बैठ गया। अहाँ खा पी के एलियै तऽ हमहूँ जाइ छियै बनबै लेल तऽ तें ने किया बजै खाना छी। नहि बनेलियै? नहि बनेलियै, फोन हर चलबै दिन। छलियै, बात करै छलियै, तें सबसँ ने बात बनेलियै। करै छै। सबसँ बात, एकरा केओ फोन नहि करै छै, ई सबके फोन करै छै। करबै ने। दीदी हाँ तऽ माँ तऽ फल्ला पता नहि कतेक बाप रे नंबर बाप। रखने छै। भने हो बुझा हमरा भगवान इधर आनि देलक हमरा। हाँ, भने भगवान आँखि खोललक, देलक। हम नहि हाँ, तऽ नहि दियौ। गाड़ी कहियो बात अहाँ सुनि तऽ लए आयल के ने, जब पड़ा पैंच नहि मांग देलियै। खाय, तकर बाद घरवाली के मोबाइल दैयै। आँय? हाँ, हम तऽ कहलहुँ अहाँ एहन बड़ नीक लोक छी, लेकिन अहाँ तऽ आओर मलाई अथी छी। बड़ नीक छेबे छी। सहिए बात कहै बुझलियै? छै ने? बात कहै। आ नहि नहि तऽ यदि ओकरासँ पूछो, लेकिन तैयो नहि मौगी सबके चालि जे होइ छै ने छुछाइल नहि नहि होइ छै। हमर सबके चालि तऽ बड़ नीक होइ छै। हाँ? हमर अब सबके चालि लिअ बड़ नीक होइ अब छै। लड़ू अपने में अपने अहाँ सब। लड़ब ने। नहीं देखियौ भौजी, हम मानै छी। आब देखियौ अहाँ कारण कारणे कहल जाय, आब अहाँ एना केलियै हन, अहाँ से हमरा एगो सीख भेटल हन। आब हम घरवाली के मोबाइल नहीं देबै कतई। नहीं दियौ, भले ई ड्रामा नहीं किया दियौ, करबै घरमे? तहन देबै तैयो हाँ, रखबै अपने तैयो। नहि खरीदबै। अपना घरवाली के देबै ने, हमरा थोड़े ने खरीदे। हाँ, अरे कहियौ हाँ। अपना घरवाली के। दही मोबाइल, लेकिन तू भऽ सकै छै तोहर घरवाली तोरा मानो, हमर घरवाली तऽ हमरा जे छै नहीं ने लोकक घरवाली बड़ नहीं नीक हो लागै छै, से तऽ हमर बेकार छै। हमर घरवाली के ना तऽ तू देखने छह कते ठीक ए, है। देखा आब हम सुना में- तोरा घरवाली के खराब नहीं कहै छै, ई नहीं कहियो हाँ। कि हमरा घरवाली के खराब कहे। मोबाइल के पीछा तांडव करे, महाभारत कर दिया। करब नहि तऽ। भरि दिना सीरियल में ला कर तो हम भरि दिन लागल नहि रहब, लागल रहब माय बाप के देला मोबाइल। मैं बाप देखा देखा दुनिया वाला और कहीं देखा उलहन देह के माय बाप के आनल मोबाइल आइ। हाँ तऽ उलहन देबै ने। हाँ, जा जा बात सच रहतै। हो तऽ कहियो भऽ की सकै कहबै? तोर घरवाली के तऽ माय बाप देने है ना, आ हम अपना घरवाली के कहीं हम दियो तऽ हमर बात माने। हाँ। इहो भऽ सकै। रे तोरा जे करक छै से तू कर, बुझले? तब 5000 छै कनि। 5 आब अखन थोड़बे नहि देबो, एटीएम से निकालि के लेबो तऽ साँझ में लऽ हाँ लिअ। दोसर के घरवाली के लेल अहाँके पैसा ये मोबाइल के नहि लेल, अपना घर देखियौ, बजर गिर देखियौ। गेल छल। है, तऽ भौजी पैसा ने मांगै छियै, हम 1-2 महीना में दैये हमरा देब। घर की भऽ गेलै, बजर गिर गेल पड़ल हाँ छलै अहाँ की? महाभारत केना केना बजर उठल ने, उठल ने तऽ अहाँके कथी लेल दिअ, कथी लेल दिअ अहाँके? दिअ दोसर के बेर भौजी, पैसा अहाँके दाम बढ़िआँ हाँ, समझै छियै। तऽ बाजब नहि आबि जायत। झगड़ा लड़ाई करे लगलियै। झगड़ा लड़ाई तऽ अहाँ लगबै लए आबि गेलहुँ, चट से चलि एलहुँ पैसा मांगे के लेल। है, तऽ ए, उलहन कथी सर के समाज में पैसा ऐसा देबो के लिए उलहन बुझलू करऽ। ने? सर हमरा समाज घर की भऽ गेल छै, बाकी लागल छै रोमन सा टुनकी बाटे कन टुनकी वाला। हाँ? तोरा कथी हुआ है छौ खाना बनाबे में? नहि बना के देबो तखन जो दत्तो ओकरे घर वाली दे, ओकरे घर में आ खाइ। देख, आब देखै छ हो तो भने अकेले में हम एतियै तोरा बे ओहो लाब हमरा लगे दू रोज रोज झगड़ा करतै। हँ, हेतै ने झगड़ा। अरे झगड़ा हेतै ने? एक नंबर के जे छै ने। हँ, हम की एक कहियै? नंबर के नटिन छी आ एक नंबर के बोली से सब तऽ ओनाहिते लगे है। हँ, बोली छियै से तऽ नटिन। ओनाहिते लगे है। अहूँ एक एकटा के कहूँ से कऽ देबै। ताहि दुआरे ठीक छै ने? हम पैसा चलि मांगे ला जाउ। अहाँ के कहि सकै छी कि दिअ, लेकिन हम हँ, तऽ बुझै किया छियै देब? किया केहन देब? हम छोड़ा है। कहियो मांगे ला सर? देख। एक रुपया हमरा चला देलहुँ हँ, पाँच हमरा नहि छला। के मोबाइल गाड़ी चलाबै चला है अहाँके जरूरत तऽ हम नहि देब। चला ने रहू जे हम मोबाइल जते आनबै, पैसा हम नहि देबही ओहिसे मोबाइल ज्यादा तऽ लेबै। तू हमरा लग गेल हमरा हाँ, लग तऽ गेल ओकर चालि रहल छै तऽ कहबै ने हम। धीरे हाँ? कथी हमर चालि? धीरे धीरे बाजै छी हम। हौ भैया धीरे किया बाजब? देबह की गाड़ी सुनबह? अरे हम साँझ में दऽ देबौ तोरा, बुझलिही? भेलै ने बात? हाँ। साँझ में दऽ देबो। लेकिन बौआ हाँ। काल्हि भने जे छै ने तऽ मोबाइल के कल्ला जरूर हेतौ घर में, हमरा से तोरा हम बता रहल छी। बजर गिर पड़ल छलै। न आब तू जे आँखि खोलऽ ने तऽ हम घरवाली को कभी चलाबी ले ने होते चला से देख काम काज कभी कर। देख ले, मौगी सब बात मानै छै? मौगी सब अपने जे जे ओकर नैहर वाली जे जे ओकर सहेली सब कहतो से से बात के लऽ के उड़तो। हौ आ बात ई होइ कि टच मोबाइल हमरो नहि चला, ई जे बड़का मोबाइल हमरा चलाबलो नहि होइ, हमर घरवाली दोसर दोसर के मोबाइल टिप टाप के कुछ कुछ कऽ ले। खेलल मौगी छौ तोरो, खेलल छौ। आदमी खेलल वाला ट्रेंड कह। अरे तऽ ओकरे ने अपना सबके भाषा में आब तू सब बुझै छै ट्रेंड आ ट्रेंडिंग बुझै छै ने, हमसब तऽ खेलल बुझै छियै। आब खेलल वाला में बात की, ई कह कि ट्रेंड है बुझला। अरे तू ट्रेंड कही या ट्रेंडिंग कही, अतः के हमर सबके मैथिली भाषा में खेलले कहै छै, बुझलही ने? फालतू अच्छा, के ओ सब ड्रामा छोड़। करै छै ओ हमरा। जे करे मतलब आब ओकर इच्छा है तऽ हम चाहै छियै पूरा कऽ देबै। ठीक आ छै। नहि करबै ने तऽ घरमे ड्रामा कहै छै भेले आओर भऽ जेतै, बुझलक? तोरा घरमे की होइ ओहिसँ ज्यादा हमरा होइ है। लेके खाना सुन ना। जो जो आगे खाली पड़तै पैसा कि देना तो लफे खाली भर- खाइ ले भर। तोरा मन सा, हम साँझ नहि में तऽ लऽ लिहे, खाइ हम फोन खाइ कर दू तोरा। ठीक। हम नहि बनेबै खाना ताना। फोन तऽ नहि हम एबऽ खुद।